भेल ये भनसा मालिक आबै देती तते खिसिया छै छोटका मालिक हमरा तऽ ओकरा नजरे पर नजर मिलबै मे डरे होइत रहै छै। सब कुछ भए गेल छै भात लगेना छै भात होय लए बाकी छै बड़का मालिक रहै हमरा टेंशन नहि रहै किछो भए जाय कनि लेटो से जाइए बाप रे बाप किछो नहि बजे ई बड रिसा छै रिसा हे हीरोए जो कहाँ जे क्या गेलियै फिल्म खेलै छै बाप रे मालिक के स्कूटी जो ओहि पर बढ़िया बढ़िया छौड़ी सबके चढ़ा कऽ आबैत रहै छै हम तऽ देखै छी देखते रहि जाइ छी तते हीरो छै तते हीरो ये हम हरियरका चूड़ी साड़ी में नीक लगै छी हँ बड़ नीक लगै छै एते नीक लगै छै मन होइ छै देखते रही तऽ आइ एना करू ने काम करे नहि जाउ दू गोटे कपड़े सफे करबै रहब घरमे काम करे नहि जाउ ए रामलाल हाँ मालिक या ना बे काम करे के हो कि नहीं हो तोरा आ जेबै मालिक भैया भात भए गेलै दालि आरू भेल छै मालिक चलि जेबै अरे जे तू वो तो घर में नहीं खाई थी से आ खाई थी तू क्या दिन भूखल चली नहीं कनिया मालिक परसू सोमवारी करने रहे ने हरियर चूड़ी हरियर साजा साड़ी तऽ कहियो का हमरो आरके सुख दुख बतियाइत रहै छै मालिक तेन तो तोहर कनिया के हरियर चूड़ी हरियर साड़ी वएह तोरा हम देखला जाय तू काम करबी कि नहीं करबी से कौन खाली हमरा यो मालिक एना बोलबै तब हेतै कनी टा खा लेतै तब ने जेतै काम करै लए तोरा कोन जड़ी जो मुंह लगबे के पागल आदमी कहेगा डे वो तो नहीं खेते घर में वो जो नहीं पकाए खाना तबो कतौ खाना क्या दिन रे भूखल बुझी तो बोले क्या दिन भूखल रहे जा नहीं उठना तो मालिक भर मार जे जे खेबै से से तो तोर बोरी अकेला के जो खाना खा के जेते आय मालिक कनिए कुछ और बेसी प्रोग्राम छै लेकिन बैठू ने मालिक कोरो साग छै मालिक आ तिलकोर के तरुआ बनबै छै मालिक आ कनि घेरा आनने छै ओहिमे सोयाबीन दए कऽ आ कहलकै जे खा लिअ अहाँ खेबै ने तब हम खेबै कनि मन सन्तुष्टि हैत ए दुनू प्राणी के मतलब जोरे जोरे खाई तो मतलब मन संतुष्टि रहे जो नहि ई कहलकै मालिक खा लै लए उ कहल के तो खा ले आ काम होता जब पड़ल जैसे उ खेत में धान कमबे ला छै के कमेते तऽ काम करे लए जाइ छै मालिक तऽ अपना घरमे कनियो तऽ खा के जाइ छै तब ने भेला तुरंत क्या क्या बदले से कौन पहले क्या बजे खेत में भूख चाहिए और क्या बदल छै चलि जेबै मालिक तो भोरे उठ के 6 बजे उठ के खाना पका के दियो ना अखन तऽ नहि भेलै लेट न तऽ खा लेतै चलि भेलै जेतै बर कहलै भात कते गप लड़ेतै ई जे अहाँ चलू ने मालिक चलि आबै छी हम फिर के यहाँ चलू ना हम आवे छी चलू उठ के काम करे जा पड़ते ना नहि कनिए खा लै छी मालिक तब जेबै वो तो नहीं खेबी आई क्या आइ नहि खेबै मालिक ओतऽ मालिक चलू ने तब हम आबै छी ए बियल लै ए मालिक कहती गर्मी लगलै मोन कऽ ए कह दे कपड़ा लाल कि जखन तोरा घर में चौर नहीं रहे छै तोरा हम चौर ले पैसा दै छियौ नहीं रहे छै तऽ कही चल मालिक चौर कीन दा तो जरे जरे स्कूटी में बैठा के लऽ जाके तोरा हम चौर कीन के लाबि दै छियौ तू ओहि दिना मांगली एडवांस में पैसा नता पोड़े ला पैसा लऽ तऽ पैसा देलियौ की लगो तोरा कि तू नहीं रहबी तऽ हमर राजकाज नहीं चलता है नहीं मालिक एना नहीं बाजियो अहाँ देर के देना नहीं बजू सब दिन खाली मालिक मालिक कर दे चलि आबै छै मालिक तुरन्ते हम खेते चलि एबै मालिक जखन पैसा घटे हो तखन दौड़ले जे मालिक पैसा लाओ ना हमरा घर नता पुरे लै मालिक हमरा बड़ी जरूरी काम हो गेल छै मालिक हमर परिवार के मन खराब है तखन बड़ दिन पैसा लै छी काम करे बेर में कहै छियो तऽ तू कंजूसाई करे लगै छी हो तऽ मालिक एते खिसेबै तब हैत सब दिन काम अहीं लए करैया तब ने अहाँ से ए तकर मतलब कथी सब दिन काम कर ओकरा हम सब दिन नहीं देखै छी हम ओकरा नहीं करै छी हम तऽ रिसेबै तब हेतै आब खाना बनि गेलै खेते चलि जेतै नहि चलि आबै छै मालिक कहियो काल बहरिया के श्याम तऽ आ ने घरवाला घरवाली एक रति मालिक तो दुनू प्राणी रह कर दुनू प्राणी घरे में रह जो एहि के बाद नहीं भी तैयो तो काम करला हम दोसर बहुते तोरा संग रहे ना रामलाल बहुते हमरा है एना खिसिएबै तब हेतै मालिक तो नहीं कहीं नहीं कि तोरा उचित गप तोरा बुझा जा एकरा तऽ हमरा मन होइत रहै जे गोटे बेरा कहलियै नहि खेबै नहि खेबै तैयो ई हमरा नहि खेबै तऽ ओहिना भुखले चलि जाइ छै काम आइ के बाद तू अब यहाँ पैसा मांगे ला तो हमरा ला अगाड़ी तोरा एक रुपया नहीं देबो तोरा हम ई बात तो बुझ ले काम करे बेर में खाली कंजूसाई करके काम केला जा चलि जाइ छियै मालिक चलि एबै चलू ने मालिक कते में तुरंत देबे ना हँ 10 मिनटमे चलि आबै छी। जल्दी आ खा के एतै मालिक चलि आबै छियै मालिक पेंटो एकेटा छै सुखतै तब ने पिन्हबै आ जेबै ये जमनी वाली हँ की भेल एक बेर हटिया तरकारी किनै जा तऽ हमरा ले एकटा अंदर पेंट नहि रहै एकेटा छै आब सुखै छै तब पिन्है छियै तब जाइ छी। हेतै हटिया जेबै तऽ हम लऽ के आयब। मालिक देखलियै कते खिसियाल छै। रौ हम चल ख्याल भेल परसल यऽ। हाँ। बड़ खिसिया मालिक गोटे बेर चमेटो लगा जेना लगै छै बजैत रहै छै तऽ मुँह से खून चुबै छै, नाके पर रिस चढ़ल। हीरो बनल गेल रहे बम्बई, एके रति रे एके पॉइंट हुइस गेलै, हीरो नहि बनलै, जीरो बनि कऽ आब अपना घरे मे रहै छै। घमंड बहुते छै मालिक छै ने तऽ घमंड छै, ताहि दुआरे घमंड वाला लोक के नौकरी नहि मिलै छै। तू तऽ और की ने की बाजै छी, ओकरा सामने मे नहि बजि दियै गोटे दिना। सामना मे हम केना के बजबै से कहू तऽ? बा बात लो। सामना मे नहि बजब। ए, बाप रे बाप, खाय मे लगै छलै यार। कहियो काल मालिक एहिठिना जे छै से खाना तते नीक नहि रहै छै, बेजरगर छै। आ सुनू ने नहि। हाँ। पेंट देखै छी काँचे छै आ सुखले घा हेतै कि की हेतै। सुखत एते नीकसँ तऽ नहि हेतियै। हे बकरी के बान्हि के रखिया, सब चीज खा लै छै बकरी। सुनू ने आबऽ लगब ने तऽ मुरही आ चना ने आयब ने। तोरा तऽ ओहिना जीभ में हरदम पानि खसिते रहै छै। ओना कते लए तारीफ एते चीज आनि के दै छियै तब मुरही आ बादाम कहै छै दालि खेलू भात खेलू आ खुदी लए दे लऽ ली। जाइ छी। ना ना आबे कनिए ना ना आयब चना। एते नहि नहि जाइ छी। कनि कचरियो लए लाब। एते जा। फोबियो लए लाब कनि। एते ल ठीक छै जा। हम माया तऽ मोने नहि छै जाइके, तते खेलियै मोन ई दुनू प्राणी सुति रही बढ़िआँ से, अथी टीवी रहितियै घरमे तऽ बैठ कऽ अरे बाप रे बाप। हाँ। हीरोइन हीरोइन गरीब आदमी कतऽ टीवी आ कतऽ। ठीक छै ने जल्दी चलि आयब, हम काम करै छी। Bye bye.